नमस्कार, जी टीवी मैथिली में अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। हम गोविंद। यदि अपने सब एहि चैनल से नए जुड़लहुँ अछि तो प्लीज अपने सब एहि चैनल के सब्सक्राइब कर बेल आइकन के जरूर दबा देबै। मुसहर समुदाय के सबसँ बड़का पाबनि जेकर नाम अपटनी पूजा रहल अछि। परापूर्व कालसँ चलि आयल ई पूजामे 56 करोड़ देवी देवता के साक्षी राखि मूलतः भुइयाँ महाराज के पूजा होइत अछि, जे जिंदगी में सबके अभिलाषा होइ छै जे कम से कम एक बेर ई पूजा देख ली। एहि अपटनी पूजा में खौलल दूध से स्नान संगे नंगे पैर आगि अर्थात अग्नि यात्रा एहि पाबनि के अद्भुत, अविश्वसनीय आ अकल्पनीय बनाबैत अछि। आजुक ई रिपोर्ट में अपटनी पूजा शुभ आरंभ से लऽ कऽ समापन धरि पूरा कहानी बतायब। सबसँ पहिने एहि अपटनी पूजा के लेल दिन ठेकाइत अछि, तत्पश्चात बेरहा बैस महराइ शुरू होइत अछि। घर के देवी देवता प्रकट भ पूजा के जस लागत कि नहीं लागत ताहि संबंध में रहस्य खोजैत अछि। जस लागत कहलाक बाद राइते में गामक सीमा पार सँ धामी के लाइब धामी के सलाह अनुसार नगर डिहबार लगायत संपूर्ण देवी देवता सबके सलामी देल जाइत अछि। राइते में पूजा काम के बाट फाट क तौला के बान्हि शरीर के आगि में झोंकि अग्नि साक्षी लैत राति भरि बेरहा पर धामी सब बैसैत अछि। बिहान भेले बाहर से आयल धामी भुइयाँ महाराज लगायत 56 करोड़ देवी देवता के पूजा ढारि माटि के चूल्हा खनि दूध के खौलाबैत अछि। किछु देर बाद बेरहा पर बैसल धामी सीमा पार के पोखरी से स्नान क पूजा स्थान के परिक्रमा क खौलल दूध से स्नान करैत अछि। आश्चर्य के बात तऽ ई रहल अछि जे सबके आशीर्वाद देलाक बाद धामी अक्षत मारि बच्चा से लऽ कऽ बूढ़ महिला पुरुष सब आगि पर चलैत अछि, अर्थात अग्नि यात्रा क्रमशः करैत अछि। अंत में फेर धामी बेरहा पर जा भोजन भात क दान दक्षिणा सब देलाक बाद बिहान भेले पूजा समापन होइत अछि। जी केहन लागल ई रिपोर्ट? प्लीज अपने सब लाइक शेयर कमेंट क एहि जी टी वी मैथिली चैनलके फेरसँ अपने सबसँ आग्रह करब जे सब्सक्राइब करऽ नहि भूली और बेल के ऑल नोटिफिकेशन दबाबऽ सेहो अपने सब नहि बिसरी। नमस्कार।